आइ काल्हि के लोक सब बड़ा गुंडा भऽ गेलै। आँय, हमरा खेत में पानि लागल छै आ से खेत के आड़ि काटि के पानि पूरा बहा देलकै। आँय, गेलहुँ तकर बाद हम बान्हलहुँ आड़ि के, नहि तऽ जेहो पानि बचल छलै सेहो बहि जेतै। आँय, बुझक तऽ ई ककर फोन आबि गेलै। आँय, देखियै तोरी बहि। अरे वाह, ई तऽ सारूके नंबर छै। आ सारू किया फोन केलकै, कनि बात कऽ लै छियै। हेलो सारू। अरे सारू, आइ काल्हि कतऽ रहै छियै यौ? यौ कतऽ रहब, की कहू अपने के सारू। अरे तेहन तेहन लोक सब भऽ गेलै, खेत में पानि लागल छल आ से यारि काटि के आ देखियौ पानि पूरा बहा देलकै। उएह गेल छलहुँ बान्है लए। आउ ने, डोका के तरकारी बनल छै यौ। की कहलियै, डोका बनल यऽ? अरे तोरी डोका खायके तऽ हमरो सिहन्ता लागल है यौ। आँय, के कहलक ई बात जे हमरा फोन केलियै यहाँ? एहे के साली जी कहलक फोन करै लए। ओ हमर साली जी कहलक हमरा फोन करै लए? नहि तऽ कनि साली जी के दियौ ने फोन, कनि बात कऽ लै छियै। ये अहाँ से गप करो। गप करथिन? हाँ, जीजाजी? हाँ, लिअ ने, करियौ ने गप। साली जी, I love you. I love you too जीजाजी। अबै छी ने अपने? कियाकि डोका के तरकारी बड़ी बढ़िया जी का बनबै छियै, कहलनि अहाँके सारू। भूजन दऽ के बना रहल छी ने डोका के तरकारी। हाँ यौ जीजाजी, बढ़िया जी का मसाला पीस के प्याज काटि के भूजन दऽ के बना रहल छी। अहाँ आउ तऽ, घबराइ किया छी यौ? अहाँ अपना साली के हाथ के खेबै तऽ बेर बेर चाहबै कि अतै खाउ। तब तऽ आबि रहल छी हमहूँ तैयार भऽ कऽ। हाँ हाँ, कियाकि अहूँ कहलियै, सरहो कहलकै, आ नहि अबै से नहि भऽ सकैया। आँय, आबि रहल छी साली जी, राखू फोन राखू। तोरी बहिनी, आइ हमर सालियो जी फोन केलखुन आ सारुओ कहलखुन आबै लए आ सालियो जी कहलखुन आबै लए। आइ तऽ जाइए पड़तै, लेकिन एना केना चलि जेबै? आँय, एना केना चलि जेबै? हम अपना बहूके कहबै से साली जीके घर पर जाइ छी, तहन तऽ जाइए नहि देतै। आँय, कोनो ने कोनो बहाना तऽ हमरा लगाबिए पड़तै, लगाबिए पड़तै, तभिए जा जा सकै छी हम, तभिए जा सकै छी। जाय दिअ पहिले घर। यौ कहाँ गेली? कनि मोबाइल पकड़ू ना। या छी, की कहलक? जीजाजी आबै छथिन। आबै छै ने? हाँ। ए, तब तऽ मजा आबि जेतै। अहाँके किया नहि मजा आयत? दुनू सर एक जगह बैठ कऽ आ मारब तऽ मजा नहि आयत अहाँके? इएह पर एगो ललका भऽ जेतै हमर। जल्दी से मसाला पीस कऽ आ ई घोंघा छोड़ा लै छी डोका के। हाँ, आँय? बढ़िआँ से छोड़ा कऽ जल्दी से भूजन कऽ कऽ बना लै छी। जाइ, जाइ छी। अच्छा हाँ सरकार, दुनू प्राणी मिल कऽ बनेबै। बोझक मर्दाना उठलै सुति के आ कोदारि धलकै कन्हा पर आ निकलले से निकलले है खेत पर, अखन तक ला नहि एलै। कहाँ जाके बैठल छै, नहि बैठल छै। हम कहने रही कि जे हे यौ, हमरा बेसन आनि दिअ जे हम कचरी बनेबै, आ से देख गेल से उम्हरे सबटा लागल छै, कि जाने गेलै कतौ बैसल। हाँ हाँ, बैसल छलियै गे। गे कहै नहि छै, मर्दावा के खटैत खटैत गारि फाटे आ मौगी बैठले छलै मलार गाबै लए, मलार गाबै लए। बस कोनो काम से जाइ छै तऽ काम क्लियर कऽ के नहि एबै गे? आँय, ओनाहिते चलि अइयै, उठि खड़ा होइया भागि अइयै। आँय, कोन बात काम करू। कऽ के एलियै? कोन काम कऽ के एलियै? खेत पर गेलियै तऽ देर भऽ गेल से? गे की बतैयौ तोरा। आँय, अपना खेत में पानि लागल छलै एकदम बढ़ियां सँ। आ बगल वाला की केलकै, ओ अपना खेती में पानि आड़ि काटि के बहा लेलकै। बजर खसुआ के बुझा के मतलब अहाँ नहि छलियै तऽ ताहि दुआरे? ताहि दुआरे केलकै ने, मौका के फायदा उठा लेलकै एतुका लोक सब। आँय, गेलहुँ तकर बाद आड़ि के बान्हलहुँ चारू कता। तऽ बढ़िआँ से बान्हि देलियै ने? हाँ, बान्हि देलियै। कहलियै की क्रीच मारल एकदम कुर्ता पैजामा जे छौ अनमारी में राखल। ला तऽ जल्दी। की बात छै जे? जल्दी राख। बात की छै जे हम कुर्ता पैजामा आनि के दियै? अखन हमरा जाय के या दोसर ठाम काज से, काज से जाय के या। कतऽ जाय के छै पहिले हमरा कहू, तकर बाद हम आनि के देब, नहि तऽ हम नहि देब आनि के। गै, नौकरी वाला वैकेंसी निकलल छै एगो, बुझलिही? उएह जाइ छै अप्लाई, देखै छै कऽ कऽ, अगर गै किस्मत अगर टांग उठा देलकै तऽ बुझी एकदम राज रानी बनि के रहबै अखन। वैकेंसी निकलल है? हाँ, रेलवे में, रेलवे में, रेलवे में ट्रेन चलबै के। ए बजर खसुआ कहीं के, साइकिल चलबै के लूरा ढंग नै छै जे चलबै के ना गिरे छै ओने, आ जा छै ट्रेन चल। मारबो सोझे हम, फसका देबो अखन जे। आँय, ओनाहिते चला लेबै गे? आँय, 6 महीना के ट्रेनिंग हेतै, 6 महीना के ट्रेनिंग में पास भऽ जेबै, देखिए ट्रेन हम चलबै लगबै। कोर फुट्टा बात करै छै, जल्दी कुर्ता पैजामा ला। बजर ना खस पड़ता तोरा। तोरी पहिले चल, निकल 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 कतऽ से। मारे तो मारे तो तोरा हाथ में कथी पकड़? हम अपने जाइ छी तैयार भऽ जाइ छी, हम अपने तैयार भऽ जाइ छी। जो तैयार भऽ जाओ, हमरा ओसे मतलब नहीं है, जो। हमरा ई अपने साली से मिलै लए हम मन व्याकुल भेल है। हैं, आइ मौगी के कहै छियै हमरा कुर्ता पैजामा जल्दी ला, तब मौगी के देखै। केना ऐठ ऐठ के बोली बजैया हैं? तू नहि जेबा तऽ की भऽ गेलै हम अपने जाइ छी तैयार भऽ कऽ आ सोझे निकलि जेबै तोरा तऽ एकदम चराइए देलियै मुगी ले आ बाप के जाय बाप गेदाय गेदाय ई मर्दवा पिहेर ओढ़ि के आखिर जाइ छै कतऽ से नहि जाय देखै छ ओन्ना के कहले कनी मदद कर दिया से कहाँ भागि गेलै मनसा कहाँ लापता भऽ गेलै ई सब चीज झंझटिया होइ है अकेले भूते केना के होत आ से ही मनसा पता नहीं कोन दोगन जाके घुसि गेलै हँ अयो हे कनी 10 गो बात कहबी खाय ना माथा की चटका भेल ये चटका बहुते चिल्लाइ छी से की भेल से कहाँ गेल छलियै ओ तऽ आने कि हम कहलियै अहाँ मजाक करै छियै सही में लऽ कऽ चलि एलियै तऽ आबि नहि जेबै साल औतै तऽ कते दिन पर हाँ देखो देखो ये देखी गई दैया गे दैया गे फेर फीका के मनसा नौटंकी करते किछो नहि हेतै किछो अगर नहि कुछो जे नौटंकी केला न तऽ कहि दै छियै मनसा हम खेनाइ बाधक कर देबो से खेनाइ हम बाधक कर देबो छोड़ा दे नहि छोड़बऽ के है आब जाय सँ नौटंकी किया ने अहाँ के तुरन्ते बिगड़ि गेलियै कहियो जे मीट मछली इसाइन बिसाइन बनै हाँ तऽ मनसा के मने बढ़ि जाइ इएह तऽ भेलै चखना किया नहि तखन इएह भेलै कहाना हम आर नहि नहि पियै छी तऽ नहि होइ है खायल आँय नहि होइ है खायल कनि कहियौ ने अपने खायल होइ है कि नहि होइ है आ से मनसा नौटंकी वाला झूठो के नाटक हमरा लग करे है के नाटक ओ कहाँ गेलो हैया चूल्हा माछ लगा चूल्हा बुता गेलै हैया कह के 1.5 फीट के आके कूद कत रहा है ये से ओनी ये से ओनी केने रहैया हरदम। सारू छियै। हैया हैया। जीजा जी। अरे तोरी बहिनी आइ देखह देखह आँच फूकि रहल छै। तऽ की करतै यौ, गोर लागै छी जीजाजी। आहाहाहा, साली जी। हाँ। अरे बाप रे बाप, अखन तक डोका छोड़ाबिते छियै ये। की कहै छी अहाँके सारू के करनामा? बुझह। हुनके चलते तऽ लेट भेलै यौ। की भऽ गेलै से? हमरा छोड़ि देला अकेले, पता नहि कहाँ जाके कोन दोगमे घुसि गेलखिन हँ। अहाँके तऽ पते यऽ ई सब चीज झंझटिया होइ छै। अरे नहि होइया तऽ हम बना दू। नहि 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 नहि, अहाँ किए छोड़ि दियौ। नहि नहि नहि, बना देबै तऽ की हेतै आइ? नहि, हम बना लेबै, अहाँ दुनू गोटे बैठू ने। अरे के बैठू, अहाँ नंग हम एलहुँ हन, अहें नंग नहि बैठू रहब। आहाहाहा। कोई बात साली नहीं। जी। हाँ यौ। और सब बढ़िया छी ये? सब ठीक, मस्त। बाप रे बाप, पहिले से बड़ा लेट दीदी केना गेलहुँ छै? ये। आँय? दीदी हमर? दीदी के तऽ नामे नहि लू धुर भाई। जा। ओकरा रहने आ बिन रहने की बात कोनो यौ? फरक नहि हमरा पड़ैत रहैया। है की बात भेल से? ओनाहिते कनि भऽ जाइ एकर खटपट। तऽ श्याम में केकरा नहि होइ छै? हमरा तऽ हरदम अहाँके सारू जरे होइते रहैया, पुछियौ ने पहिले। हो यौ सारू। ओ तऽ कनि मनि फैसे जाइ छै, ओहि सब ला नहि टेंशन रहै छै। बुझियौ। मर्दवा के तऽ हरदम र मन रहै झगड़े पर। केला खेला साली जकाँ जी। हँसै छियै। साली कोइला, जी। की बड़ा लैठ गेलहुँ अहाँ जे बात यऽ। चुप रहू अहाँ। यौ सारू भाई, हमरा पुछबो नहि करै छियै आ सालिये लग लपटि गेलहुँ। बुझियौ। आँय? बुझियौ, मनसा फूकतै चूल्हा तऽ हम की पूछै लए जइयै? आँय, अहाँ चूल्हा फूकैमे लागल छी, हम अपन साली नंग बतियाइमे लागल छी, एहिमे अहाँके कोन दिक्कत भऽ गेल साली? आँय? पुछबाक नहि चाही अहाँके? अरे पुछलियै तऽ साहू की कहियौ, व्यवस्था सब रखने छियै कि नहि यौ? हँ यौ, व्यवस्था नहि क्या रहतै? छै यौ। कहिया छै? लाउ ने यौ, हँ? कोहबर मे रखला से हेतै? एने निकालि के लाउ। आँय? ए, अरे बाप रे बाप, न्यू ब्रांड है यौ। एकदम ओरिजिनल छै। ओरिजिनल है ना? हँ। कतऽ पीबै कहू ने। चलू, साइडे मे पी लै छी। साइड मे? हँ। कछेर मे चलू ने। चलू। तऽ बैठ के पी लै छी। हँ? हे, अयो, कहाँ के तैयारी होइ छै? आँय, कहाँ जाइ जा छी? जा, कुछो नहि होइ छै साली जी, कुछो नहि होइ छै। कनि सारू नंग आब बतिया लै छी। जल्दी निकालू, जल्दी निकालू। आइयो हँ। डोका के कम से कम मस्त बना के रखने रहितहुँ ने। आँय? आब कनि बनबैमे कनि टाइम लागि जाइ छै, ओकरा उसनलियै तब अथी होइ छै। चलियौ। देखियौ एकदम एक नम्बर छै। अरे बाप रे बाप। टेस्ट। आइयो सारू। हँ। कहलहुँ ओहिमे पानि नहि देबै यौ? नहि नहि, बिन पानिमे मजा छै। अरे जा। बाप रे बाप, जय हो जय हो दारू, जय मेहरारू। अरे बाप रे बाप। तोरी बहिनी, तोरी बहिनी। सारू भाई, ई माल केहन लागल? एकदम टन या सारू यौ। केहन ठुम से लेलियै से एक नंबर कहि के लेलियै यौ। साला के बोतल सड़ गेलै, लेकिन जबात या इएह मे मूड एकदम बनि गेलै। ए सारू। हाँ। सारू। हाँ साली। अरे वाह। भाग। साला आपको कुछ औकात ही नहीं है क्या आप बोल रहे हो? आपको क्या औकात है? दाल। आपसे 20 साल की औकात है। ए ओए, आप ये हाफ के बात किए हैं, हमारे यहाँ चले फूल पियेंगे फूल। ए, एक बार गए थे तो ठक लिए कन्नी को देख के, वैसा मूड बनता है। ए, अलवा ठेक लेंगे। अरे जितना पीजिएगा आप उतना पिलाएंगे। आपको भी तो नहीं होगा। ए सारो। हाँ। एक नंबर के यहाँ कुत्ता कमीना जी। आप एक नंबर का है दोगला। हम दोगला है? और क्या? ए साला। ए। मारे तो मारे जबा कर देंगे तुमको। आपको काट के बुट्टी बना देंगे। क्या बुझ रहा है? भाग बाप के यार, आप भाग। बनाएगा। हाँ? ये आप बुझ रहा है। टमाटर निकाल कर सोचे हम गोलियां मार देंगे। ये आपको तो मैं ये सोहते घोप देंगे से जीवन तक रहेगा। जितना मछली के भोंकता है। घुसबा सोहत घोपिएगा। आप मुझे बाप काल हुआ होगा। क्या बुझ रहा है? देखै छ? हे, चढ़ि गेलै बुझा मनसा के चढ़ि गेलै। ओही दुआरे कहैत रहै छी नहि लेबै घरमे ईसाइन बिसाइन नहि लेबै। शौक में आगि लगा लै छी हम। एहन से हमर से कुछ कह के नहि, जे कुछ ईसाइन बिसाइन घरमे अबै है कि मनसा के पिए के बहाना मिल जाइ है। पिए लै है कनी न कनी, रह रह उमरे। पी के ओंघरा दिया सुति रही है। ए सारो, सारो, सारो। ए बाप के आलुआ बैटरी किसका डाउन हो गया? ये हमरा नहीं सकेगा। हाँ अरे कितना बड़का बड़का फूल के तो हम पचा देते हैं पी के। हाँ और वो फुचकी हमको सारू पिलाता है, फुचकी अपने गेड़ बिडोर के सीट रहा। हाँ? साले जी, साले जी। नौटंकी करो दुनू पी पी को। हम कहलिए आइ त हमर जीजा दुनू को खायल तीनू को मिल के बैठ के, लेकिन दुनू पी के फूल भ जाओ। साले जी अरे कहाँ पी लिए? नहीं सुंघालिए या सुंघारी ले लिए यो। देखियो सुंघारी। देखियो हमार शरीर हिले छै। हाँ? बा, नहीं, नहीं, नहीं। अहाँ कहाँ से हिले छी? हम हिले छियै। बुझियो अरे हिले त यहाँ के से छै। हाँ जब हिले हिले त घेर पिटोर के सुति रहल। सुति रहलै? हाँ। सुता दियौ, सुता दियौ। हम तो कहै छी छोड़ दै छी, जाके सुति रहै छी हमहूँ। चलू न, आँय? सुति रहै छी। जब उठू न सारे। नौटंकी नहि करू, हमरा पीत लहरे कहि दै छी, गुस्सा आबै हमरा। चलू न, अहें दुआरे खास कऽ के कसम से बनन टोल में छी, अहें दुआरे एलहुँ। किया किया? एहि दुआरे कनी बहुत दिन भऽ गेल छलै साली जी अहाँ से मिलला, बहुत दिन। मन कखन होइ छल कि जाके साली से भेंट घाट कऽ आबू, लेकिन अहाँके दीदी के कारण बच्चो खसो। हम नहि कटल। मर जो मनसा, मर मर जो, मर जो मनसा कहि के मर जो, जरि जो। बुझा बुझा साली जी हमर गुस्सा गेलखुन की आँय, जाय दे मनबै लए हमरा। सारो हम बाप के आयल हुआ टलैत रहू अहाँ सुति के, आब हम चल रहू अपन। साले जी, साले जी, सॉरी बहिनी, बुझा बिस्तर पर आबि के सुति रहलै, बड़ा छमकि के ओतऽ से भाग गेलियै। एक ठुन कऽ दब जाके नीचा में गिर जाओ। साले जी बड़ा यहाँ लेकिन नीक छी अहाँ, लेकिन बड खराब छी। से केना? अपना के पी लै छी, हमर सेम के पिया दै छी से। बुझियो करबै, देखियौ मर्द पुरुष के कनि चटकार भऽ जाय ने तऽ एकदम मिजाज टनटना जाय, सएह छियै साले जी। सुत धो ढोर माथा दुखाय लागल बस जो। अरे अहाँ सुतबै, बुझियौ हम कतऽ जइयै अहाँ कहियौ ने। जाओ अपन सारू लग में। ओए, कभी कभार ना आँय ओए ओए बन बनल बिलबा लग जाउ हम सुतै लए नीक लगतै। जकरा साली रहतै एते सुन्दर आ उ जेतै अकेला सुतै लए नीक नहि लगतै। साली जी फुलवारे के खिलल गुलाब छी अहाँ, फुलवारे के खिलल गुलाब छी अहाँ, सच कहै छी साली लजवाब छी अहाँ। झूठो के। सच कहै छी साली लजवाब छी अहाँ। चुरकी नोच लिअ। आइ जाओ हमरा बजाओ ना नहीं बड़ा ही पी अहाँ के एकदम लहरैया ये हैं साथी जी हमरा अपने नंग छूटे दिया यो सुते दिया बजाओ नहीं नहीं यो देखियो हंसियो ना झूलालाल भैया ये भौजी लिया टेंगारी लिया बुझियो जा जा देख ला देखा देखा केना दारू शराब पी के ओंगरा लेखन हैं एने एने लोग सबके चार चोरी के मार मारे दरोगा सब अरे बा, जब झूनालाल भैया इतना सुतल है तो फिर कौन मर्दाबा अंदर में हाँ हाँ ही कर रहे भौजी के साथ ओ, ए, की अलुआ करे छा हैं एगो बात सुनत हो तू जब एता छा त फिर अंदर में कौन मर्दाबा है हो अरे तुरी के हाँ हाँ ही कर रहला तऽ भौजी हमर साढ़ू आयल छलै आहिरो तोरी बहिनी तोर सार हो हँ हमरे साथे दारू पियै छलै हम गेलै सुति रहली देखा ना कथी करे हौ तोर कनिया के साथ साली बच्चा ए, एहन मजाक नहीं हमरा दिस घुमू ना एहन मजाक में नहीं लगै जब अहाँके हम अरे तोरी बहिनी भैया तोरा बहू के साथ देखा की की कर रहला हो छोड़बै देखिए देखिए साली जी साली जी साली अरे तोरी यौ सब इएह सब होइ छै यौ है इएह तोरे अहाँके बचेलू हन है से हमरा बहुलन छै जाओ हट की बजै छै यौ देखिए देखियो सारो फेर जा औकात में रहल करू औकात में रहल करू हाँ कर पहले उठो उठो पहले के बुझल छै खेल लिया के टोपी यो हाय बाजब हाँ आ बाजा बाजा की भला के यौ सीधा काट दे हाय हमरा काटब हमरा काटब की बुझल कुत्ता कमीना कहाँ के अहाँ कुत्ता कमीना सही तो कहे मुंह झड़का कहाँ के आप तो भैया अरे झड़का सबको हम सोच लेंगे की नहीं भ गेलै हैं? भैया के की सुता बुझल देलियै छै? पिया की खिया के बात आ दोसर हाय, मर्दाबा के साथे घर में हाय घुसल देख लेंगे सबको हम कथी दे नाच नाच का देंगे हम आप तो छोड़ देंगे क्या बुझला हाय बदतमीज आदमी सब एक नंबर आप क्या बुझले बढ़िया है तू खेला का पी लेगा इनके साथ क्या ला बुझले मर्डर कर देंगे आप तो छोड़ मर्डर कर देंगे मन सा जहिया जहिया पी आप जब बहू है मेरा साहब नहीं कथी बात करता है आप बात करते हैं हाय केहन मौजा गया आ सीधा पर जरा दे लगा तू लगा केहन तू केहन छ मन करियो रात पी तो उलट जाय छै कहीं भी हाय कुत्ता बानर कहाँ के आप कुत्ते हैं जब वो हाथ नहीं था तो क्यों बजाया हमको आप तो कोनो क्यों क्यों बजाया बजाया तो क्या सब हो रहा है? अरे पंद्रह तुम पर पंचायती बैठाएंगे जा आप भाई क्या बाबू होगा? झड़का आप हम जा रहे फंसाएंगे। हैं आप आप बर्दाश्त किए हैं। फंसा देंगे सब केना बबैक रहल है जा रहे हैं, पंचायती बैठाएंगे जाइए पंद्रह फंसाइए। कहाँ साथ हो जाओ जीजाजी साथ ऐ, हम शांति नहीं होंगे खा के जाए एक रति यहाँ ना मजाक करो तो ये ना मजाक खा के मार देबै मटर खा कर देबै के जाए आपको छोड़ मटर कर देबै देंगे जाय दिया हमरा जाइए मर्डर करता है हां हां तो हमर अंगना से पहिले निकलो जा, निकलो निकलो गोगलई करब है अंगना भलाई में के हम जवाने नहीं है देखा भलाई करब अब हम संभाला हो नहीं तन कहियो उघड़ जेता तोर और कोनो ठीक नहीं छै क्या को जनवा भतरवा रखने होते से रह दे रे मनसा रह कोनो ठीक नहीं छै तोरा सन सन मनसा हमरा सामने में एते गद्दारी केलक हन बजर खसुआ अपन गलती नहीं देखे हमरा कहैया हमरा और बोलाबन बोलाबन ने पिए बने दारू दारू पिया ये भेल दोस्ती में गलती हमरा बोललक हन बाप रे बाप एहन हम देखलू हन एहन नहीं देखलो हां और पूरा के जाइ छै हम फेंक देला हम फेंक दीजिए किछ करिए हमको क्या है नहीं बनेबे सुनेबे फेंक देबे सब जो देखलिए दर्शक बंधु हमर सारू कते गद्दारी केलकै हमरा पिया के सुता देलक हन आ हमरा बहु लग चलि गेलै से हेबाक चाही।